आइ जे छै से साँझके चायके साथमे स्पेशल ई नाश्ताके हम रेसिपी लऽ कऽ एलहुँ। उम्मीद करै छी जे अगर एक बार बना लेलहुँ तऽ बार बार बनायब, एतेक ज्यादा सभगोटे घरमे पसन्द करता। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिलीमे अपने सब गोटेके बहुत बहुत स्वागत करै छी और अपने सबसँ रिक्वेस्ट करै छी जे अगर वीडियो देखलाके बाद नीक लागे तऽ वीडियोके लाइक जरूर कऽ देब आ चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लिअ प्लीज। अखन बाजारमे एहि तरहके मिरचाइ जे छै से बहुत ही देखाइत हैत अपने सब गोटेके, लेकिन सिर्फ साइज जे छै से डिफरेंट रहै छै, कतहु छोट कतहु पैघ रहै छै। तऽ हम एहिठुना 1 पाव मिरचाइ लेलहुँ। मिरचाइमे भरै लए एहिठुना उबलल आलू लेलहुँ हन, साथमे 2टा प्याजके छोट छोट काटि लेलहुँ, 4टा हरियर मिरचाइ, अदरक लहसुनके पेस्ट, मिर्चके पहिलेसँ धोधा कऽ रखने, 1 किलो दूधके फाड़ि कऽ छेना बना लेलहुँ। आब एकटा लेलहुँ कड़ाही आ कड़ाहीमे 1 चम्मच दऽ देलियै तेल। तेल जहन गरम भऽ गेलै तऽ ओहिमे दऽ देलियै जीरा आ जीराके कनि एक रत्ती भूजि लेलियै आ जहन जीरा चटकि गेलै तऽ ओहिमे दऽ देलियै प्याज। 2टा प्याजके जे बारीक काटि कऽ रखने रहियै तऽ प्याज दऽ देलियै आओर प्याज जे कनिक लाल भऽ जाय, 50% प्याज जहन एहिठाम पाकि जाय तऽ देखियौ प्याज जे छै से हल्का लाल भऽ गेलै। आब लाल भेलाके बाद आब जे छै से एहिमे दऽ देबै अदरक लहसुनके पेस्ट। तऽ अदरक लहसुनके पेस्टके सेहो 2 मिनट एहिठाम बढ़िआँ भूजि लै छी ताकि बहुत बढ़िआँ खुशबू आबि जाय एहिमे। आओर अदरक लहसुनके भुजलाके बाद एहिमे दऽ देलियै मटर। तऽ मटर जे छै से हम फ्रेश मटर लेलियै, एखन बाजारमे भेट रहल छै मटर, ताहि दुआरे फ्रेश मटर यूज केलियै। अगर बाजारमे नहि भेटय तहन अहाँ फ्रोजन मटरके यूज करब एहिठुना। तऽ मटर देलाके बाद किछु देर भूजि लिअ पहिले मटर, जे मटरके सिझबऽके सेहो छै एहिठुना। ई तऽ अपने सब गोटे जानिते छियै कि जे मटर जहन सीझ जाइ छै तऽ हल्का कलर चेंज भऽ जाइ छै। तऽ आब ओहिमे दऽ देलियै हाफ चम्मच हल्दी पाउडर, हाफ चम्मच एहिठुन लेलियै धनिया पाउडर, हाफ चम्मच नमक, नमक स्वाद अनुसार लेब, आओर हाफ चम्मच एहिठुन लेलियै काश्मीरी लाल मिर्च पाउडर। चूँकि हम एहिमे मिर्चके यूज एहि दुआरे नहि कऽ रहल छियै, ओहो मिर्च हल्का तीखा होइ छै तऽ ओकर टेस्ट कऽ लेब तकर बाद एहिमे मिर्चके यूज करब। आब एहिठुना लेलियै गरम मसाला, तऽ घरके ही गरम मसाला छलै तऽ एहिठुना हाफ चम्मचसँ कनि ज्यादा दऽ देलियै गरम मसाला। तऽ आब जे छै से एहिमे दऽ दै छियै आलू। तऽ आलूके जे छै से बढ़िआँसँ कनि छोट छोट कऽ कऽ तोड़ि देलियै। चोखा नहि बनेलियै आलूके, हम पूरा से मसललियै नहि, चोखा नहि बनेलियै, कनि हल्का छोट छोट रखलियै यऽ। आओर आलू देलाके बाद मिक्स कऽ दै छियै। तऽ सिर्फ एहिमे आलूओ दऽ सकै छियै आओर सिर्फ पनीरोके बना सकै छी। तऽ आलू देलाके बाद हम साथमे कनि पनीर सेहो धऽ देबै, एहिसँ बहुत बढ़िआँ टेस्ट होइ छै। कियाकि हमरा जे छै से सब्जियो बनाबऽके छै तऽ कनि ज्यादा क्वान्टिटीमे चाही, ताहि दुआरे एहिठुना पनीर आओर आलू दुनू लेलियै। बढ़िआँसँ एहिठुना मिक्स कऽ देलियै। तऽ लिअ बनिकऽ मसाला तैयार भऽ गेल। तऽ आब धऽ दै छियै एहिठुना गोल मिर्च पाउडर, कियाकि गोल मिर्च पाउडरके जे तीखापन छै से कनि अलग होइ छै, बहुत बढ़िआँ एहिसँ टेस्ट आबै छै। आब दऽ देलियै हरा धनिया आओर एहिठुना गैस बन्द कऽ दियौ, बढ़िआँसँ मिक्स कऽ कऽ आओर ठण्डा हुअ दियौ। आब एहिठुना जे छै से एहिमे लेलियै मिरचाइ आ मिरचाइके जे छै से पहिले धो पोछि लेने रहियै। आब एहिठुना हल्का हल्का एहिमे चीरा लगा दै छियै। चीरा लगेलाके बाद एहिके अन्दरमे जे बिआ छै निकालऽके छै। तऽ बढ़िआँसँ मतलब जेना अपने सब मिरचाइके अचार केना भरै छियै, बस ओही तरहसँ अहाँ बना सकै छी। आ जे बहुत ही ज्यादा लम्बा छै तऽ ओकरा एहिठुना हम जे छै से छोट छोटमे काटि लै छी आओर 1-2टा जे छै से सिर्फ हम एहिठुना अहाँके देखा रहल छी जे अहू तरहसँ भरि सकै छियै। नहि तऽ हमरा सबसँ बढ़िआँ लागै जे एहि तरहसँ खाली कऽ दियौ, बीज अन्दरसँ निकालि लिअ बीज आ बस ओहिमे भरियौ आ निकलत एकदम नहि। ई गारंटी अछि अहाँके तेलमे जाकऽ एकदम नहि फैलत अगर मसाला जे भरबै तऽ। तऽ एहि तरहसँ साराके सारा जे छै से बिआ निकालि लै छी। तऽ ई जे छै से हम निकालि कऽ एहन नहि छै जे फेक देबै, बिल्कुल ही फेकबै नहि। स्टफिंग अगर बादमे तैयार करितियै तऽ हम तऽ फोरनमे यूज कऽ लै छियै, आ नहि तऽ एहिठुना बीजके सिर्फ यूज करबै। तऽ मिरचाइमे भरै लए तऽ स्टफिंग हम पहिले तैयार कऽ लेने छियै, तऽ एहि दुआरे सिर्फ एहिठुना मिरचाइके बीजके यूज केलियै यऽ। तऽ बीज धऽ देलियै आ बिआ देलाके बाद आब बढ़िआँसँ मिक्स कऽ दियौ, मिक्स कऽ कऽ भरि दियौ जेना भरुआ सबके भरै छियै। परोड़के भरुआ बनबै छियै तऽ करैलाके बनबै छियै तऽ सेम प्रोसेस एहिठुना एहिठाम भरि देबै। तऽ सबसँ पहिले तऽ काटरवलाके बहुत इजी छै भरनाइ। मसाला जतेक बढ़िआँसँ भरल रहत अहाँके देखैमे ओतबे बढ़िआँ लागत आ जहन फ्राइ करबै ने तऽ सॉफ्ट नहि हैत मिरचाइ, ताहि दुआरे कनि बढ़िआँसँ एहिठुना जे छै से मसाला भरबै। आओर जकरा नहि कटलियै यऽ, मानि लिअ हम पूराके पूरा रखने छियै, ओकरोमे भरि लै छियै। लेकिन मार्केटसँ जहन आनब तऽ कोशिश करब कि छोट छोट मिरचाइ हुए। एहि तरहसँ बहुत नीक तऽ जरूर लागै छै, लेकिन फ्राइ करऽ कालमे कनि एहिठाम दिक्कत होइ छै। तऽ कोशिश करब छोट मिरचाइ आनऽके मार्केटसँ, आ नहि अगर मार्केटमे छोट मिरचाइ नहि छै तऽ ठीक छै, कोनो बात नहि, अहाँ एहि तरहसँ बनाकऽ राखि लिअ। तऽ चलू आब जे छै से बेसनके घोल तैयार कऽ लै छी। पकौड़ा बनेबै तऽ बेसनके घोल तैयार करऽ पड़तै। तऽ 4सँ 5 चम्मच एहिठाम लऽ लेलियै बेसन, बहुत मोटा लेयर जे छै से हम ऊपरसँ बेसनके नहि दऽ रहल छियै। आ साथमे दऽ देलियै हल्दी, कनिक दऽ देलियै लाल मिर्च पाउडर आ कनिक दऽ देलियै एहिठुना मंगरैला आ नमक। तऽ नमक स्वाद अनुसार देबै, कियाकि नमक सब किछुमे देल छै पहिलेसँ। आ कनि कनि ई पानि धऽ कऽ एहिठुन बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। अगर एक साथ पानि दऽ देबै तऽ अहाँके एहिमे लम्स भऽ जेतै, ताहि दुआरे कमे कमे पानि देलियै आ बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। आ बहुत ही पतला नहि राखयके छै, बहुत गाढ़ा नहि राखयके छै, जेना अपने सब तरुआ तरै छियै ने सेम प्रोसेस एहिठुना हम जे छै से बेसन तैयार केलियै। तऽ बेसन सेहो घोरि लेलहुँ। आब जे छै से बस फ्राइ करऽके छै। तऽ जहन तेल बढ़िआँसँ गर्म भऽ जाय तऽ बस 1टाके 2टाके दऽ दियौ आ फ्राइ कऽ लिअ। तऽ सबसँ बड़ी बात छै, छोट छोट जे रहै छै तऽ बहुत इजीसँ अहाँ फ्राइ कऽ सकै छी, लेकिन जहन नम्हर पीस रहै छै तऽ कनि उल्टाबऽमे दिक्कत होइ छै। जनरली हम अगर नाश्ता लए बनबै छियै तऽ हम काटिए कऽ बनबै छियै, छोटे बनबै छियै, आओर सब्जी लए जे बनबै छियै तऽ पूराके पूरा मिरचाइ रहऽ दै छियै। देखहोमे सुन्दर लागै छै आओर सब्जीमे जे छै से जल्दी निकलऽके टेंशन सेहो नहि होइ छै। तऽ ताहि दुआरे दुनू बात बता देलहुँ जे जे पूरा पूरा हम मिरचाइ रखने छियै से हम सब्जी बनेबै, आओर जे छोट छोट छै से नाश्तामे चलि जेतै। तऽ अहाँ एक पंथ दू काज कऽ सकै छी। तऽ एक बेर ट्राइ जरूर करबै, बाहरसँ खेनाइ बिल्कुल छोड़ि देबै, पकौड़ा एतेक टेस्टी बनै छै। तऽ एक बेर घरमे जरूर ट्राइ करबै। टेस्टी हेल्दी, एहिमे अहाँके जे भरबाके मनसँ भरि सकै छी, जे अहाँके पसन्द अइ सएह लिअ। पनीर अगर पसन्द अइ तऽ पनीरेके भरू, नहि तऽ आलूके चोखा बना कऽ भरि दियौ। तऽ बस गरमा गर्म चाय बनाउ आ चायके साथमे पकौड़ा जे छै से एकदम रेडी छै। एतेक कम तीखा होइ छै जे बच्चो सब जे छै से बहुत ही प्रेमसँ खेता। तऽ अपने सब गोटेके वीडियो केहन लागल कमेंट सेक्शनमे जरूर बता देब। आ वीडियो कनिकबो नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक कऽ देबै, अपन फैमिली आओर फ्रेंड्समे शेयर सेहो कऽ देबै कनि वीडियोके। अहाँ पकौड़ा बना कऽ सब्जियो बना सकै छी। अगर घरमे कोनो मेहमान आबऽवला छथि तऽ पहिले सब किछु रेडी कऽ कऽ राखि लिअ आओर भरियो कऽ राखि लिअ। अहाँ मिरचाइके बेसन घोरू आओर फटाफट फ्राइ कऽ लिअ। तऽ कते इजी छै, चाय बनाउ आ गरमा गर्म सर्व करू, तऽ बहुत ही इजी छै। आओर सब्जी तऽ बनाए सकै छी। तऽ चलू काटि कऽ देखाबै छी जे अगर फिलिंग जे अन्दर भरने रहियै तऽ अहाँके लगबे नहि करत जे हम सभसँ पहिले मिरचाइके एतेक बढ़िआँसँ निकालने रहियै, खाली कऽ कऽ तहन भरने रहियै। तऽ देखियौ कतेक बढ़िआँ देखोमे लगै छै आ कतेक हेल्दी छै। तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै, बाहर खेनाइ छोड़ि देबै, ब्रेडके पकौड़ा खेनाइ छोड़ि देबै, एतेक टेस्टी बनै छै। तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै। तऽ एहिठुमा तऽ हम तऽ खट्टा मीठा चटनीके साथ सर्व केलियै। अगर अपने सब गोटेके चटनी नहि पसन्द अइ तऽ धनिया पत्ताके चटनी बनाउ आ गरमा गर्म सर्व करू, बहुत ही टेस्टी बनै छै। तऽ फेर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपीमे, तब तकके लिए नमस्कार।